प्रश्न केलियनि हँ पोसबै झासँ जे एतऽ काज करबबै लए अबै छथि जे भाय एहिठुनका बोर्ड की भेलै। तोरा अगर वर्क ऑर्डर भेटलौ तऽ सबसँ पहिले ओहिमे लिखल हेतै जे अहाँ बोर्ड लगाउ। बोर्ड पारदर्शी, एकरा पारदर्शी कहल जाइ छै। पारदर्शी अगर नहि भेलै तऽ की छै अमाउंट, की एकर लम्बाइ, की चौड़ाइ, की एस्टीमेट, से तऽ केओ नहि हमसब बुझि रहलियै हँ। आओर दिक्कत किनका सहऽ पड़तनि तऽ एहिठमका ग्रामीणके, एहिठमका ग्रामीणके एहि दुआरे दिक्कत सहऽ पड़तनि, जखने रोड टूटतै तऽ एतेक गो गिट्टी उकरतै। ग्रामीण रोड छियै, गाँवके मानि लिअ अन्दर छै, बच्चा सब पैर चलतै, बच्चा सब छोट छोट बच्चा रहै छै, ओ गिरतै, ठेहुन हाथ मुँह कान फुटि जेतै। हिनकर से 5,20,000 रुपैआके एस्टीमेट छनि, जेकि ई हम पुछलियनि जे यौ एस्टीमेटमे कई तरहक यऽ अहाँके संस्था, तऽ ओ हमरा कहलै जे 3 फीट तऽ 3 इंच तऽ अहाँके ईंटेके भऽ जायत अहाँके मोटाइ। मोटाइ, आओर 1 इंच जे छै से हम देहाती बालू जे गाँवमे आबै छै से बालू एहिपर मे दऽ कऽ कम्पैक्शन करबै, तकर बाद 3 इंच ढलाई करबै। हम कोनो भी सरकार अथवा सिस्टम के खिलाफ नहीं छी, हम सिर्फ और सिर्फ ओहि राजनेता या ओहि व्यक्ति के खिलाफ छी जे झूठ के अफवाह फैला कऽ सच्चाई के दबाबऽ चाहे छै और ओहि सच्चाई के दबा कऽ अपन राजनीति से करऽ चाहे छथि। हम सिर्फ से और सिर्फ हुनकर खिलाफ छी। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिल में। एखन हमसब बिहार के दरभंगा जिला बेनीपुर प्रखंड में छी। बेनीपुर प्रखंड स्थित ई कंथूडीह गाम छै। एहिठमा विधायक कोटा से जे छै से एकटा सड़क के निर्माण भऽ रहल छै और निर्माण कतेक नीक तरीका से भऽ रहल छै से अहाँ सबके देखाबे के लेल उपस्थित छी। और सबसे पहिने अहाँके जे छै से एहिठामका जे सामग्री छै से देबै देखेबाक हम प्रयास करब। ई जे ईट देख रहल छियै, ई ईट छियै, देख रहल छियै ईट जे मानि लिअ 3 नम्बर ईट छियै। और ई ईट जे छै से ढलाइके कातमे, अर्थात ई कहियौ जे सड़क जे बनल छै पहिने जे मानि लिअ 8 फीट या 10 फीट सड़क हेतै ओकरा चौड़ीकरण कयल जेतै, जे रेस्ट जे जगह छै मट्टीकरण ताहिके ओहिठमा देल जाइ छै, जाहिमे हालाँकि सरकारके प्रावधानके अनुसार जे छै या तऽ 1 नम्बर टुकड़ाके ईट पड़ै छै, 1 नम्बर सौंस सौंस पूरा पड़ै छै, टुकड़ा नहि पड़ै छै ओहिमे, ओहि 1 नम्बर पूरा रहै छै से पड़ैके चाही। जाहिठमा जे मानि लिअ एहिके बीचके जे बिचौलिया जे भी छथि, चाहे ओ मानि लिअ ठेकेदार छथि कि विधायक जी, विधायक जीके जे भी कोनो खास आदमी छथि, हुनका सब द्वारा ओहि चीजके लूट मचि चुकल छै। आओर देखिए रहल छी अहाँके हम वास्तविकता देखा रहल छी। आओर इहो बता देब जे ई ईटके उपयोग कतऽ भऽ रहल छै। और अपने सबके देखा रहल छी जे ईटके उपयोग कतऽ होइ छै। दरअसल देख रहल छी जे ई जे 10 फीट या 8 फीट 10 फीट के जे ई ढलाई करण छै और एहि ढलाई के करण के किनारा में ई ईट के उपयोग भऽ रहल छै। और ईट के उपयोग जे भऽ रहल छै से कतेक सुंदर ईट छै से हम अहाँके एकटा चाप जे निकालि ली, मिस्त्री साहब निकालि लियै यौ, निकालि कऽ देखाबै छी। देखियौ ई ईट छियै और एकरा हम चाहबनि सहभागी के कनि नीचा में ध्यान देथिन। देख लियौ ई ईट छियै और ई ईट एहिके किनारा में पड़ि रहल छै, जकर सड़क के जहाँ निर्माण होइ छै ने तऽ एहिसँ बेसी मजबूती एकर हेतै, जाहि कारणसँ एहि बगलमे ईट पड़ि रहल छै। चूँकि ई तऽ आब बैसि गेल छै, गाड़ीके जखन चक्का चलै छै तऽ एहि साइडके किनारा बैसैके नहि चाही, जाहि कारणसँ ई ईट देल जा रहल छै। आओर ई ईट कते काजक छै से अहाँ सबके वास्तविकता देखाइत हैत। हालाँकि एहिठामका ग्रामीण हमरा जे छै से शिकायत केने छलथि और शिकायत गुप्त रूपसँ छै, ताहि दुआरे हम अहाँके नाम नहि कहि सकै छी। और माननीय विधायक जी जे विनय चौधरी छथि, बेनीपुरके विधायक, हालाँकि अपना संगे तऽ बहुत लोकप्रियता लगबै छथि, लेकिन हुनकर लोकप्रियता कतऽ छनि से अहाँके वास्तविक देखाबै छी। चूँकि अगर कोनो हमसब विधायकके बात करी तऽ निरीक्षणमे हुनकासँ बेसी गाड़ी परमे घुमनाहर एकोटा विधायक नहि छथिन बिहारमे। हरदम ओ घुमैते रहै छथिन, क्षेत्रके निरीक्षण करैत रहै छथिन, लेकिन हुनकर कोटासँ ई रोड बनि रहल छै। आओर सबसँ बड़का बात ई छै जे एहिमे एकर कते राशि निर्गत भेलैए या की भेलैए एखन तक जे छै से सूचना पत्र सेहो नहि लगलैए। सोचैके बात ई छै जे मानि लिअ ई जे अगर सड़कके जे काज चलि रहल छै एकरा बिहार सरकार द्वारा निर्गत कयल हेतै मानि लिअ अगर 25 लाख टकाके, तऽ एहिठमा 5 लाखके काज कऽ कऽ चलि जेथिन, जनताके पते नहि चलतै। चूँकि सूचना पत्र तऽ लागल नहि छै, सूचना पत्र परमे जे छै से सड़कके ड्राइंग बनायल रहै छै, ओकर पूरा नक्शा बनायल रहै छै जे कते एम एम थिकनेस हेतै, कते एम एम साइड ओकर किनारा हेतै वा कते एम एम पी सी सी हेतै, कते घनमूलके मात्रामे गिट्टी बालू पड़तै, ई सबटा चीज ओहिमे देल रहै छै। हालाँकि एहिठमा ताहि कारणसँ जे छै से ओसब सूचना पट नहि लगा रहलखिन यऽ जे आम पब्लिक बुझि जेथिन, आ बुझि जेथिन तकरा बाद तऽ हमरा ठोंठी पर हाथ दऽ कऽ काज करेता। ताहि दुआरे जे छै से ओ सूचना पटे नहि लगा रहलखिन यऽ। आओर किछु ग्रामीण सब छथि, हिनका सब संग बात करै छी जे हिनकर सबके घरके बगलमे ई घटिया काज चलि रहल छै। हालाँकि हम डायरेक्ट एहिठमा एलिगेशन लगा रहल छी, हमरा सबके तऽ बुझले है ककरो डर भर नहि होइए। डायरेक्ट एलिगेशन लगा रहल छी जे ई जे घटिया काज चलि रहल छै एहि पर मे ग्रामीण सब विरोध केलखिन या कि नहि, आ जँ विरोध केलखिन या तऽ हिनका सबके की परिणाम स्वरूप की जवाब भेटलनि या, या की आश्वासन भेटलनि या, से ग्रामीण सबसँ बात करै छी। हम सहभागीके कहबनि कनि आगू आबैत। आओर एहिठमा जे किछु व्यक्ति सब छथि हिनका सबसँ बात। अहाँ सड़कमे काज करै छियै? अहाँ अपने एकटा चीज कहू कनि, सुनू ने, ई ईटा जे दऽ रहल छियै से कोन ईटा छियै? 3 नंबर छियै, से अहाँके बुझा रहल यऽ ने? अच्छा, गौआ सब अहाँके किछु कहबो केलथि यऽ जे ई एहन ईटा किया दऽ रहल छियै? हमरा की कहत, हम तऽ लेबर छियै। अहाँके नहि किछु कहलथि यऽ? सुनि लेलियै हँ, लेबर कहलथि यऽ। आओर एगो चाचा जी छथि, हुनका संग बात करब। चाचा जी, ई जे काज चलि रहल छै, ई घटिया काज, एहिके बारेमे जे खराब चलि रहल छै ताहिके बारेमे अहाँ सब कहबो केलियनि यऽ? बिल्कुल कहलियनि हँ। एहिसँ आगू जतऽसँ शुरुआत भेलै तही दिना हुनका सबसँ पहिले हम प्रश्न केलियनि हँ पशुपति झासँ, जे एतऽ काज करबबै लए अबै छथि, जे भाय एहिठुनका बोर्ड की भेलै? तोरा अगर वर्क ऑर्डर भेटलौ तऽ सबसँ पहिले ओहिमे लिखल हेतै जे अहाँ बोर्ड लगाउ। बोर्ड पारदर्शी, एकरा पारदर्शी कहल जाइ छै। पारदर्शी अगर नहि भेलै तऽ की छै अमाउंट, की एकर लम्बाइ, की चौड़ाइ, की एस्टीमेट, से तऽ केओ नहि हमसब बुझि रहलियै हँ। लेकिन ओकरा अनसुनी कऽ कऽ ओ अच्छा हम लगा देबै। हम कहलियै ठीक छै, जा लगाबऽ। तकर बाद पुछलियै ई टुकड़ा भाय दऽ रहल यऽ 3 नम्बरके, ई 3 नम्बरके टुकड़ाके एस्टीमेट तऽ भइए नहि सकैए, ओ तऽ जखन हेतै तऽ 1 नम्बर ईंट हेतै साइडमे दै ले। चूँकि ई जल नल योजनामे टूटल छलै, ई सरकार एहिसँ अवगत छलै, ताहि दुआरे अगर एकर एस्टीमेट बनलै हँ तऽ एस्टीमेट 1 नम्बर ईंटेके हेतै। ई टुकड़ा अपनेओ देख रहलियै हँ, सारा समाज देख रहलै हँ कि 3 नम्बरके टुकड़ा कोनो भट्ठासँ उठा कऽ आ 500 रुपैए टेलर एहिठुना भी कऽ कऽ आ ई सारा भऽ रहलै हँ। जे ओम्हर जे बिछायल गेल गेलै हँ लगभग 100 फीट, ओहो देखियौ अहाँ 3 नम्बर छी, तऽ इएह तऽ भऽ रहलै एहिठुन काज। तहन तऽ खुट्टाके बोले पर ओ चुकरै छै। अच्छा, अहाँ सब कहलियनि तऽ एहि पर मे की मानि लिअ बदलाव नहि केलथि? की कोनो बदलाव नहि केलथि, ओ अपना मतलब से एनाही काज कऽ रहलखिन हँ, कोनो ओहिमे बदलाव नहि छै, कोनो बदलाव नहि छै। वोट दऽ जे कहलियनि तऽ सेहो मानि लिअ नहि इग्नोर करै छथि, ओ अनसुनी कऽ देलखिन। देख रहल छियै ई बिहार छी और एहिठमा दबंगई चलै छै। कहनाइ खराब नहि हेतै जे रंगदारी एकरे कहल जाइ छै। ग्रामीण सबके आरोप लगेलाके बावजूदो जे छै से नहि सूचना पट लगलैए, नहि बदलाव भेलैए एहिमे कोनो। अहाँ सबके हम चाहब जे सहभागीके कहबनि कनि आगू आबथि और आगू जे ईटाके काज भेलैए, जे ईटा बिछल छै, ओहो हम अहाँ सबके देखेबाक प्रयास करब जे कोन प्रकारके। चूँकि अहाँ सब कहब जे मानि लिअ जतऽ देखेलहुँ या सिर्फ ओतहिटा खराब हेतै, तऽ वास्तविक देखिए रहल छियै किनारा पूरा जे छै से ईटके काज भेलैए। आओर ईट केहन काज भेलैए से अहाँ सबके नीक जकाँ देखायत। तऽ हैया जे टुकड़ा गिरल छै, चूँकि एहिमे जे छै से बुझले अहाँ सबके जे राठ ईटाके उपयोग कयल जाइ छै, ओ एकटा पत्थरके समान होइ छै, जिन्दा पत्थरके समान, तकर उपयोग कयल जाइ छै जाहिसँ ओकर पकड़ मट्टीके सङ्गे बनल रहै आओर ओ धसतै नहि। लेकिन तकरा बावजूदो जे छै से एहिठमा ग्रामीणके बातके जे छै से अनसुनी करैत मनमानी चलि रहल छै। आओर इएह मनमानीके हमसब पर्दाफाश करैके लेल एहि जगहपर पहुँचलहुँ यऽ। देख रहल छी तकरीबन जे छै से 100 कहियो या 100 फीट 125 फीट जे छै से ईटा जे छै से एहिपर मे बिछल हन। और एहि ईटा बिछल मे देखिए रहल छियै जे केहन प्रकार के, चूँकि एकटा मोटरसाइकिल या चूँकि एखन काज चलैया तऽ एहिपर मे छोट कोनो गाड़ी गेलैया तऽ ईटा चुन्नी उड़ि गेल छै। आब सोचि सकै छियै एहिपर जे काज हेतै, ऊपरसँ ढलाई हेतै, पी सी सी हेतै, ओ पी सी सी कतेक दिन टिकतै और दिक्कत किनका सहऽ पड़तनि? तऽ एहिठमका ग्रामीणके, एहिठमका ग्रामीणके एहि दुआरे दिक्कत सहऽ पड़तनि, जखने रोड टूटतै तऽ एतेक गो गिट्टी उकरतै। ग्रामीण रोड छियै, गाँवके मानि लिअ अन्दर छै, बच्चा सब पैर चलतै, बच्चा सब छोट छोट बच्चा रहै छै, ओ गिरतै, ठेहुन हाथ मुँह कान फुटि जेतै, के देखनाहार रहतै? चूँकि अनुमंडल अस्पताल आ बहेरा अस्पताल कते नीक काज करै छै, ई आइ दिन हम अहाँ सबके देखाबैत रहै छी। आओर इएह कारण छै, इएह छै सच्चाइ। माननीय विधायक जीके हम एकेटा चीज कहबनि जे कमसँ कम अगर चश्मा अहाँके आब पावर कमजोर भऽ गेल हुए तऽ चश्माके बदलाव करी आओर नीक आँखिसँ काजके नीक जकाँ कयल करी आओर ई मनमानी नहि चलत अहाँ सब गोटाके। ई आइ दिन हमसब कहैत रहलहुँ यऽ। हालाँकि हमसब नहि कोनो पार्टीके तरफसँ एलहुँ यऽ, नहि किनको तरफसँ एलहुँ यऽ, इहो हम कहि दै छी। गुप्त सूचनाके आधार पर मे एहि जगह पर हमसब डायरेक्ट पहुँचलहुँ यऽ। हमरा पास एकर वीडियो सेहो गेल छल, लेकिन ओ कहलथि जे हमर नाम नहि आउट करब, जे कारणसँ हम जे छै से गुप्त सूचना कहलहुँ यऽ आओर गुप्त सूचनाके आधार पर हमसब एहिठमा एलहुँ यऽ आओर प्रत्यक्ष अहाँ सबके देखेबाक प्रयास करै छी। आओर हमर सबके इएह यऽ जे सबसँ पहिने सूचना पट लगाउ, सबसँ पहिने सूचना पट लगाउ आ प्रत्येक दिन जे ई के जाँच होइ छै, जूनियर इंजीनियर जे रहै छै प्रखंड स्तरीय तकर जाँच होइ छै आओर ओ जाँचके बाद जाबत तक ओ पास नहि करै छै ताबत तक जे छै से काज आगू करैके अनुमति नहि भेटबाक चाही। आब जखन मानि लिअ या तऽ एहिमे खुद विधायक जी लिप्त छथि आ नहि तऽ हुनकर जे चमचा सब छथि से लिप्त छथि। डायरेक्ट एलिगेशन छै, चूँकि अगर विधायक जी अपने नहि लिप्त छथि तऽ हुनका जे छै से एहि चीजपर ध्यान देबाक चाही, हुनकर जे एहिठमा अयबाक चाही, किया तऽ जे ई तऽ घूस दऽ कऽ डिग्री लेने नहि हेतै, ई तऽ अहूँ सब बुझै छियै। हालाँकि बिहार छियै ने, एहिठमा घूसबाजी जे छै से कते नीक जकाँ चलै छै, अहूँ सब बुझै छियै जे डिग्री जे छै से खरीदल जाइ छै, डिग्री खरीदल जाइ छै आओर जे काज नहियो भेल रहै छै ने तहूके पाइ बचि जाइ छै। ई तऽ अहाँ सबके आइ दिन हमहूँ सब देखबैत रहै छी। आओर इएह छै एहिठामका समस्या जे केओ गोटा एहि सब परमे जे छै से ध्यान नहि दै छथिन। अहाँ सबके की विचार, अहाँ सब चाहै छियै जे मानि लिअ एहने अहाँ सबके रोड बनि जाय? नहि यौ सरकार, एना किया चाहब? हमरा तऽ जतेक नीक से नीक रोड बने हमसब से चाहै छियै जे हमर रोड नीक बने। पब्लिक पेटिशन लिखू, एकर रास्ता हमहूँ सब ऑन कैमरा ऑन वीडियो बतबै छी। एकटा पब्लिक पेटिशन लिखू, ठीक छै जी। और सबसे पहिले एकटा जिलाधिकारी के दऽ दियौ, जी, ठीक छै, एकटा जिलाधिकारी के दऽ दियौ आ एकटा जे छै से पटना जे छै पटना में डालि दियौ सीधा डीजीपी जी के। और ओहिठमा से अहाँके पूरा जे छै से एकर काज के मानि लिअ या तऽ नीक हेतै आ नहि तऽ नहि हेतै, दुइए गो हेतै। जी जी। ई जे बिचौलिया जे मनमानी करतै से मनमानी नहि चलतै, ओहिमे प्रेस रिपोर्टर ओहिमे जे छै से किछु खर्चा नहि छै। यौ नंदन बाबू, एहि प्रकार से जे काज चलै छै से काज नहि हेतै। और किछु ग्रामीण सब एखन पहुँचलथि यऽ। भाई साहब, अहाँके नाम की भऽ गेल? हमर नाम छी नंदन कुमार मिश्रा। ई जे काज भऽ रहल छै से नीक भऽ रहल छै? देखियौ, गाँवक काज छै, नीक से नीक काज हेबाक चाही, एहि तरहक हमसब अपेक्षा राखै छियनि ठिकेदारसँ। विथ हमर एगो ई इच्छा रहए जे भाय गाँवके अन्दरमे 10 चक्का 12 चक्का ट्रक प्रवेश करबाक चाही। जेनाकि विधायक कोटाके काज एलै हन 300 फीटके, तऽ विधायक कोटाके जतऽ कतहु काज होइ छै तऽ 10 फीट रहै छै ढलाई आ 2 फीट रहै छै अहाँके खरंजा, 1 फीट फ्लैंक एहि साइड आ 1 फीट दुनू कातमे रहै छै। से सब तऽ एतऽ छै नहि, जाहिके कारण हम सी ओ साहेबके आवेदन देने रहियनि एहिसँ 4 दिन पहिले। ओहिमे आवेदनमे अतिक्रमणके बारेमे हम देने रहियनि। हमरा ठिकेदारीसँ या कोनो चीजसँ ई नहि मतलब यऽ, आब ओ जे करथिन। नहि तऽ ई जे एखन मानि लिअ ईटा जे बिछ रहल छै, ई मानि लिअ ई ईटाके तऽ कतहु प्रावधान ई नहि छै, ईटा चूँकि अहाँके सुनू एस्टीमेटो सुनू नहि यऽ। सबसँ पहला बात, जँ ईटाके लाइन आओर लेंथ दुनू चीज देखऽ चाहै छियै तऽ ई ईटा सबसँ पहिले 3 नम्बर ईटा छै जी। ई ईटाके हम अहाँ जे कोनो तरहक कॉन्क्रीटिंग ढलाई करै छियै ताहिमे 1 नम्बर या राँटी टुकड़ा दै छियै तऽ ओकर करै छियै। परफेक्ट बिल्कुल बैसै छी। एहि ईटाके नेचुरल हम अहाँ उठेबै एना कऽ पटकबै तऽ टुकड़ी टुकड़ी भऽ उड़ि जायत। जाइ छै। तऽ एहि तरहक बात छै। ताहिमे अहाँ सब देखिए रहल छियै हमरा समाजक बहुत सारा आदमी एतऽ ठाढ़े छथिन, जे बढ़िआँ लागै ताहि तरहक। अच्छा, हमरा कहैके ई मतलब छै जे अहाँ सब एहि कारण ई परमे व्यक्तिगत तऽ हमर घरक काज नहि, तऽ नहि, छियै नहि, बिल्कुल, ई तऽ बिल्कुल। छियै पूरा ग्रामीण के, जेकि विधान अथी विधायक कोटाके काज आबै छै। आ विधायक कोटाके काज जतऽ कतौ आबै छै से मिनिमम रहै छै 1 किलोमीटर कम से कम। कम से कम। लेकिन हमरा गाँवके एहन परिस्थिति छै जे 300 फीट लेलखिन काज, लेकिन ओ काज तऽ कम से कम व्यवस्थित हेबाक चाही, सुन्दर हेबाक चाही, जाहिसँ हुनकर प्रशंसा होइ। आ यौ कमाइके लेल तऽ पूरा मार्केट फ्री छी, गाँवक काज करबै ताहिमे हम की कमेबै? जेन्युइन काज कऽ कऽ आ निकलि जेबै जाहिसँ हमर नाम हुए, प्रशंसा। अहाँके सूचना पट सेहो नहि लागल हन और ई काज देख कऽ अहाँ सब ऑब्जेक्शन नहि नहि, केलियै? सूचना पट नहि लागल हन, लेकिन हमरा एहि चीजके भाँज लागल रहए जे ई एस्टीमेट जे छै हिनकर से 5,20,000 रुपैआके एस्टीमेट छनि, जेकि ई हम पुछलियनि जे यौ एस्टीमेटमे कई तरहक यऽ अहाँके संस्था, तऽ ओ हमरा कहलै जे 3 फीट तऽ 3 इंच तऽ अहाँके ईंटेके भऽ जायत अहाँके मोटाइ। मोटाइ, और 1 इंच जे छै से हम देहाती बालू जे गाँवमे आबै छै से बालू एहिपर मे दऽ कऽ कम्पैक्शन करबै, तकर बाद 3 इंच ढलाई करबै, मात्र 3 आब इंच। सोचै के बात ई छै जे एहि विधायक ईटा पर 3 इंची जे ढलाई हेतै सुनू ओ सुनू कोन काजक हेतै? सुनू, सबसँ पहला बात ई छै जे विधायक साहेबके जे कोनो भी संस्थाके काज आबै छै से सब कम से कम 6 इंच, 6 इंची हाँ, मोटा हाँ, रहै छै। हाँ। बहुत तरहक ठिकेदारी के योजना देखलिए, करबेलिए, साइड इंचार्ज बनलिए, लेकिन एहि तरहक काज हम कतौ नहि। तऽ एहिमे अहाँ सब ऑब्जेक्शन नहि लगेलियै जे एहि प्रकार के जे ईट दै छी एकरा बदलाव करू, ई चीज अहाँ सब नहि हेयौ, कहलियै? ई चीज हम बदलाव जे छै से मौखिक जे हम अपना समाजमे के आदमीसँ या ठिकेदारसँ आबि कऽ डिस्कस करबनि तऽ ओ सब गट्टा टेढ़ करथिन जे आब तू मारिए कर हमरासँ। तऽ हमसब तऽ मारि करैवला लोक नहि छी, हमसब जे कलमसँ काज हेतै तऽ मारिसँ की करबै। हमरा सब कहिए सीनियर, हम हिनका मानै छियनि, अमरनाथ जी हिनकर नाम छियनि, ई हमरा गाँवके हमर मुखिया छथि। हमर एकटा कहब हिनकासँ बात करू। जे अफसोस के बात ई की, छै राकेश? जे ई जेई साहब आइ तक हम सब जे हम 12 महीना 36 दिन 24 घंटा ओहि दरवाजा पर बैसै छी, लेकिन आइ तक जेई साहब के नहि देखलियै। हुनकर काज चलि रहलनि हन, नीक भऽ रहलनि हन कि खराब भऽ रहलनि हन, अभिकर्ता तऽ आखिर वएह है, अभिकर्ता विभाग छियै। हुनका ई कतऽ नींद पड़ि के सुतल छथिन ओ जेई साहब? आ एतऽ जेई नहि देख रहलखिन जे हमर नेतृत्व मे काज भऽ रहलै हँ। आ ई काज एहन तरहक भऽ रहल है, एहिठुना ग्रामीण दूगो एगो ठिकेदार के दऽ दै छै। लोक सोचै छै हम मारि ककरा से। और अगर मान के चलू हम पुछने रहूं अहाँके, अहाँ अपने जखन एलियै तऽ हम सबसँ पहिले प्रश्न केलहुँ जे अपने जेई छियै? हम सब जेई साहब के तकै छियनि जे हुनका ई बात कहबनि, लेकिन जेई तऽ कतऽ भाँज मुखिया जी, पागल छै मुखिया जी, से तऽ बुझिते जेई नहि साहब छियै। अखन 10 मिनट पहिले हमरा फोन आयल हन बेनीपुर से जे जेई साहब अहाँके गाँव पहुँचल हेता, जे अहाँके नाम नंदन कुमार मिश्र अहाँके नाम देलियनि हन से कनि अहाँ रहबनि ओतऽ। लेकिन जेई साहब तऽ छथि ने, ओ हमरा इहो कहले जे प्रेस रिपोर्टर सेहो गेलथि हन आ जेई साहब सेहो पहुँचल हेता, लेकिन अहाँ तऽ आयल छी लेकिन जेई साहब नहि छै। नहि, एहिके मतलब की हमरा बुझबै? सबके ई जे हमसब जेई समय पर SDO पहुँचै छियै। सब ने तक मिलल हथिन, एकर मतलब धन्यवाद अहाँ कहियो, धन्यवाद अहाँ कह जे अहाँ बात ई एलहुँ। रहलैए जे ई अहाँके जे पहिने कहने रहौं जे एकरे रंगदारी कहल जाइ छै और दादागिरी एकरे कहल जाइ छै, जे जखन सामने सुनिए रहलियै डायरेक्ट एलिगेशन लगा रहल छथि जे जेई साहब जे छै से हिनका जानकारी देल गेलनि जे जेई साहब अहाँके गाँव पहुँच रहल छथि, और हमरो तऽ पता चलनि यऽ जे प्रेस रिपोर्टर साहब सेहो पहुँच रहल भागल भागल छथि। आशा हम हैया पहुँच चुकल छी, जे छै से 10 मिनट हमरा भऽ गेल, फोन नहि आयल रहै लेकिन यौ। जेई साहब एखन तक नहि पहुँचलथि और हमसब घटना स्थल पर मे छी, ओहि स्थल पर जतऽ काज चलि रहल छै। इहो नहि जेई साहब कहि सकै छथि जे हम एहि जगह पर मे गेल छलहुँ आर अहाँ सबके आबै मे विलम्ब भेल हन। हिनके आबऽ मे विलम्ब भेलनि हन, हमसब पहिने से एहि जगह पर पहुँचल छी, तकरा बावजूदो अहाँ सब काज देख रहल छियै। लेकिन हमरा कहैके मतलब ई छै जे ई भाई साहब ठीक कहलथि यऽ जे मानि लिअ हम जानकारी प्राप्त केलहुँ तऽ हमरा पता चलल जे 5 5.5 लाख टकाके काज छै, लेकिन सोचैके बात ई छै जे हिनका एते क्षमता छलनि हन ई पता कऽ लेलखिन जे आओर आदमी ग्रामीण केना बुझथिन जाबत वर्क एस्टीमेट नहि लगतै, वर्क एस्टीमेट बोर्ड नहि लगबाक लगतै, चाही। ओहि पर मे कई प्रकार के अहाँके सड़क यऽ, ओकर की केना फॉलो डायरेक्शन की मारिया, अहाँके सड़क के झुकाव की मारिया, पानि बहै के डायरेक्शन की मारिया, ई केना पता चलतै ग्रामीण के? तकर बाद तऽ अहाँ सब करबै मनमानी, आ तकर बाद जे मानि लिअ कोनो ग्रामीण अहाँ सबके दिक्कत करता या काज मे रुकावट करता, तखन हुनका सरकारी काज बाधा करे के जे छै से अहाँ सब एफ I R लगा देबै और ग्रामीण पर मे केस कऽ देबै। ई मनमानी नहि चलत, एकरा सबसँ पहिने समेटू अहाँ सब और घटना स्थल पर पहुँच कऽ की समस्या छै ओकरा डायरेक्ट विधायक जी से हमसब निवेदन करबै निवेदन जे ओ करबै। डायरेक्ट एहि जगह पर मे आबथि और एहि जगह पर के स्थिति देख कऽ काज करथि, एहि जगह पर मे आबि कऽ एहि जगह पर मे उपस्थित भऽ कऽ एहि जगह के देख कऽ जे काज हुनकर सही भऽ रहल छनि कि नहि भऽ रहल छनि, आ कि हुनकर बिचौलिया सब खा रहल छनि या मनमानी कऽ रहल छनि, ई देखैत हमसब 2 आदमी पर डायरेक्ट एलिगेशन लगा रहल छी। या तऽ विधायक जी खुद एहिमे लिप्त छथि एहि घोटाला करे में या एहि भ्रष्टाचार करे में, आ नहि तऽ हुनकर चमचा सब लिप्त छथि। हमसब डायरेक्ट एलिगेशन लगा रहल छी, एहिमे कोनो कहे के बात नहीं छै, किया तऽ ऑन स्पॉट पर मे छी, हमरा पास प्रूफ यऽ, प्रूफ अहाँके सामने देखा रहल यऽ जे 3 नंबर के घटिया टुकड़ा पड़ि रहल छै। हालांकि एहि किनारा में टुकड़ा दे के प्रावधाने नहीं छै, हालांकि एहि किनारा में टुकड़ा दे के प्रावधाने नहीं छै। टुकड़ा पड़ै छै ओतऽ जतऽ एफ आर डी के रोड रहै छै, जतऽ बाढ़िसँ सड़क टूटि जाइ छै, ताहि जगह पर मे टुकड़ा दऽ कऽ यातायात तुरंत मे चालू करे के लेल जे छै से ओहिठमा टुकड़ा देल जाइ छै। टुकड़ा पर मे ढलाइयो नहि होइ छै। एहिमे जे छै से जी एस बी के हेतै, हाँ बिल्कुल, एहिमे एहि किनारा मे जी एस बी के प्रावधान हेतै, लेकिन ताहि कारण से ओ बोर्ड नहि लगा रहलखिन यऽ जे आम पब्लिक जे छै से बुझि जेथिन काज, तकर बाद तऽ हमरा जे छै से खर्चा बढ़ि जायत, तऽ हमरा जेबी मे जे टाका आबै वाला रहत से बचत केना? बचत केना, बिल्कुल, बस इएह बात छै, और इएह बात दुआरे ओ सब केओ गोटा एहि जगह पर मे आबऽ नहि चाहै छथि।